एकरा अपना लाइन पर लाबै छै बहलाबै छै अपना बुझली ठीक है खाली कपारे चटबे माल तो बड़ी सुपर टोप के भोरे भोरे हम कक्कर मुंह देख के एलिए एकोटा गैंकी नहीं आले अभी तक। की करिए हम कुछ फुराई नहीं एकेटा इहा तो है पेट पाले वाला कोई तो है भगवान कत्तो से तो हमरा कस्टमर पठा दाए नहीं वैसे 500 के बहन निभा जेते तो नहीं हेतै। कोई तो बहो कनंगे मोर दुकान दौड़ी चलते। भैया हां भाई आज हमरा क्रीम लय के मन करे हमरो मन है कुछ कुछ ल लिए तोरा भौजी ले कथि ले भैया एक पर एक सामान है हमरा पर कथि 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 यहाँ लियो छौरी मौगी के सब हर एक चीज है हाउस जते जो चाहिए छौरी मौगी के सब कुछ है आ नंबर 1 क्वालिटी के है। कहू अहाँ कथि लेबे? फरा लवली है उ फरा लवली नहीं फेरम लवली है। ओवा फरा लवली कथि का? हां हां फेरम लवली है। क्या कहू कहू क्या बोला भैया? पूछी ना पहले है कि ना फोड़ा लवली? हां है है देखो ना है फेरम लवली। कना नै छियै? ग्लो लवली। ग्लो लवली? हां 100 रुपया। 100 रुपया? हां गंगा के में किस बाबा का पूछे नहीं कोई 100 रुपया है अभी है। हम कहली ना कि क्वालिटी निमन होय अहाँ लगा के दे मतलब अहाँ के घर वाली के लगा के देखब एमे निमन जगह मतलब चेहरा के साफ रखे रखे चाय आपको तो कुछ नहीं आवे तै दुआरे 100 रुपया के दाम है। अब बाजार पर जेबे ना तो 20-30 रुपया वाला अथी रहे फोकटिया वाला ओइ में 24 सब कुछ निकल जाए एमे नहीं निकलत। हां ई लगबै छै तै तोरा ते गोर लगै छै। हां हम इहा लगबै छियै सब ओते हां गोर लगै छै। नहीं अहाँ सामान लेबै ना सामान लू ना नेट से आप बुझलियो हम ई नहीं है लिपस्टिक हम मुंह में लगबल खोर में जे चमचमाइत रहै छै एकदम जेना हम लगेने छियै अभी। हां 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 वो लेबै। हां देखे छी हां तोर में कते लिपस्टिक लगन है मन तो करे जी लगा चाय पियो कोना न कर तू। ए सुनू ना। हां कहू ना। ई होलोजन केना दै छियै? ई होलोजन? हां होलोजन नहीं ई चश्मा है। चश्मा कहै छै एकरा? हम नहीं बुझै छलियै चश्मा एकरा कहै छै। पेन है है पेन है वाला है। हां निकल को चश्मा है। ए रे रुक ना निकल का केहन चश्मा हो? ई आंख में लगे वाला चश्मा है। ऊ चश्मा नहीं तो निकल का वाला चश्मा। ए रुक ना ए मौगी के सामान। हां है ए सुनू ना अगर दिया है। हां रखै छी। अरे सुनू ना ये केना बुझाय हम मुंह का बड़ चिकन हीरो लगै छी अहाँ। केना हीरो हीरो हां हां हीरो लगै छी। अहाँ में मैच खा सके है यो अहाँ कथि कहै छी? सामान लियौ ना। तो इहा कहली मैच खाए ना। हम चेहरा पर एकदम मैच खाए। ए त अनहार किया लगे एमे? उ कलर है ओहन है। अरे बोल लगो पड़ते तब नहीं लगो पर पर रौदा में जेबै ना तो रौदा से बचात आँख के। दोस्त केने ना मुंह घुमाते देखियो। तोरा दोनों के मुंह मैच करे कनी तोरा वहां दिखाई दे ले हम एले सामान लेला कि मुंह देखा देखी करे ला एलिए गा। कथि कथि लेबे कहू ना हम निकाल दै छी। देखियो ई चश्मा हमरा बड़ सुटेबल बुझाय जा। अहाँ ई चश्मा छोड़ू ई चश्मा पहनू अहाँ पर नंबर 1 लगत। गमाई गमाई क्या दाम है इहे चश्मा लू अहाँ। हमें तो रौदा तौदा सब कुछ बुझाय। हमरो ला चश्मा दो ना दियो। अहाँ ओहु लेबै? हां हमरा तो बोला फरा लवली ले फरा लवली। हे ऊ ले ना ऊ फरंग। हां हां तोरा हम कथि देखा छै मौगी? नहीं नहीं तो अपना भौजी ले। कथि कहू ना ऊ ने हां वाला हां बेसी लबर लबर नहीं करू अहाँ के तखन से हम देखै छी बुझलियै कि नै? अहाँ गलत हर वक्त खाली सोचै छी। कथि हम गलत सोचलियै? अहाँ जे लगेने छी त बड़ी ललित कर लगो ने चाहिए हम अपना बना ले। बाहर से मंगेने छी तै दुआरे लगेने छी। अभी हमरा दुकान में जे है से इहे है। तै ग्रीस लगत हमर कनिया। ग्रीस रहे उ नया क्वालिटी के लिपस्टिक है। ए त लिखल है भैसलीन बा। भैसलीन बा नहीं लिखल है भैसलीन लिखल है। कथि कहै छै ओकरा क्या निकलिए हमहु नै कुछ लेबा त ला ना। एगो पॉन्ड्स क्रीम ल लेतियै। पॉन्ड्स क्रीम लेबै? हां ओ पॉन्ड ककरा कहै छै? लू हां ई है पॉन्ड्स। अरे वाह भौजी त कारी है त गोर भऽ तै भाई। एगो बात पूछू? कथि पूछू? ई लगेला से ठीके में गोर होइ छै? हां ई लगेला से गोर होइ है। अहूं इहा लगबै छलियै? हां हम इहा लगै छलियै। हमर लग माथा केना चाटै छै आते लेबै त लू ना सामान। ए त पूछै छी त हम पूछब करबै जे अहाँ हमरा केना कहै छियै कुछो? ए त पूछबे केली ना कि ई लगबै छी अहूं। अहाँ अपन घर वाली के दियौ ना तब बुझबै ना गोर होय कि कारी होय है। अहाँ के देखै छी कनी हेयर बेसी गोर देखै छी बेसी सुंदर देखै छी तो आर मन भेल इहा ल लेती हमहूं। भैंसी के कतबो नहाय त थोड़ी गोर होय। ए सुनू ना। हां कहू ना। बंदूक केना दै छी बंदूक? ओ बंदूक नहीं पानी छीटे वाला है बोतल। पानी छीटे वाला? हां हमरा आई कथी है चिनौटी ना ई पॉन्ड्स क्रीम है ओकरो पौंड देलिएगा हमरो पौंड देबै अहाँ कथी लेबै कहू ने केना हमर ओना तो भोर से हमरा बहनी बहनी नहि भेल ओहि पर से अहाँ रात के हमर माथा चढ़ै छै आइ हमरा सुन न लेबे करबी के खाली कपारे चटबी माल तो बड़ी सुपर टॉप के ई बात तो सही कह दे लेकिन हमरा कथी कहिया कनी और देर चाट न तैके बाद देखो ने कोई एतऽ तऽ सटक जाब से नरमा है ठीक है कहै छै हे यौ बहुते भऽ गेल अहाँके भाषण लेबै कि नहि एतबे कहू आ तऽ दिया ना तऽ बाद में ई आर से पैक कर दो हे तऽ देबे तब ने लेबै हे अहाँ कथी कहै छै देबै तब ने लेबै सामान देबे तब ने लेबै दाम बताओ ना बिल जोड़ू ना ओकर वाले 100 ओकर वाले 200 ओकर वाले 20 रुपया जमा 320 रुपया 320 रुपया हां दोस्त हां एकरा की करै छी हम हां एकरा अपना लाइन पर लाबै छी आ बहलाबै छी अपना बुझली ठीक है तू कनी सम्हारिया हमरा तोरा हम सम्हारबा कथी तोरा बदम देह पर लटक जेबा खाली तू सम्हारा ना देखा कनी कनी तू देख दिए हो ना दुकानदार नहीं है हां बड़ी टॉप ब्यूटीफुल हमरा वो तो सुनू ना हां कते कहलिए 320 320 रुपया हम अहाँके दऽ देब तऽ हमर एगो बात छलै कहै कथी जल्दी कहू कहू हां खिसिएबै नहि ने नहीं बिल्कुल नहीं कहलू की हमर घरवाली है ना हां से एकदम कारी है हां बुझलियै हमरा ओकरा मन नहि भावे अहाँके देखै छी एकदम सुन्दर आ ठोर देखै छी ललका लिपस्टिक मन है कि अहीं सन बियाह करू रुक हमरा सन बियाह कोना लिअ रुक बाबा हे, की बियाह बात कोना है? जल्दी आब की देखै बात? हमरा कथी कथी कहे हमर घरवाली बहुत कारी अहाँ हमरा तने बियाह कर लू आरो कोनो दुकान छै हो हम से अरे, रुक, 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 रुक ओ तोरा वजह से हम मार खेबै आब ए, भाग रुक हे रुक काटी का लिया काटी का लिया काटी का लिया पहले से काटी का लिया पहले अरे, हम नहीं कुछ कहलियै काटी का लिया अब नहीं करबा आप नहीं करबे को अब नहीं करबा अब जो गलती बगले अब नहीं करबा आपने को गो गलती बगले को हम तोरा पूछे छै सुन ई हमर बेटी छियै गो गलती आई बगले दुकान पे लिए सामान ले लिए कि छेड़े ले लिए से पहले बताता हम छेड़ेला नहीं लिया हम तुम्हारा चाय पिला के बताओ हमरा सबके छुलबा नहीं उघड़ा ले तऽ छेड़बे हम नहीं नहीं अरे हाथ अब हाथ अरे हाथ तोरा एक्शन ई बता तू ये हन यहाँ बहुत तू बहुत अच्छा लगते है लोक में हमार बेटी या दुकान पर कथी काल को दिया के कथी काल को? बहुत कारी नहीं मन भावे तू हमरा तने बियाह कर ले आप ऐसा कठाई रख तू और मारे बा आओ गलती बगले गई चले कहीं का नहीं दैया हां बाबा तू निकल जोता अब दुकान पर हम बैठे छे देखै छे के लफुआ आबैया ठीक है बाबा तू जोता आइ मारैत मारैत चरसा ने उतारि देलियै अपने से हम एहि दुकान पर बैठबै आ देखै छियै के सब आबै छै ये। तेरी खतर जो खच्चर आदमी जखने देखलो कोनो नीक लड़की के लागल छेड़ल ई नहीं बुझल जे केकर बेटी पोती छै सेहो बात नहीं बुझै छै खाली चुस्की चाही चुस्की और चुस्की तहिया देखी ना बैठनी के जे नीक जगह एहन चुस्नी निकालि देबो ने फेर तू नाना ने याद पर तू जे तू हमरा दोकान पर अयबे ओहि ढंग से रुक आइ दिन से देख लेलियौ ई बहनी तोरे देह पर टूटतो ई भगलै कते छूटि गेलै एकटा के तऽ नीमन जकाँ लगलै दोसर जे है जे निकलि गेलै ओकर इंतजार है जखन आबि गेलै ई सबटा ई खोलि खालि के छोड़ि देलक कहाँ तक आब हम एकरा देखबै छियै रुकि जाउ देखै